आशीष कुमार है, इसको बर्थडे है आज। अच्छा। इतना खुशी से बर्थडे मिलजुल के कर रहे हैं। पूरा टीम के तरफ से आशीर्वादी के तरफ में हम सब आए हैं। कन्नन में बन्हा गेलियै ने। जे काम करी सादा जरा निमय गेल बाप दादा। अच्छा। हम पनीर ले लिया। ओ 2-3 रंग के तरकारी एलै, ताहिमे जए बेर हमसब खोजियै तऽ बैगने के डाँट दियै। दुनू सारू एके जगह बैसल छियै। सारू के करना छोड़ दिए कभी। की करिया ब्लॉग से अपने सब बनल रहू। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना पूरा टीम के लग उपस्थित छी। आइ आशीष जी के देख लियो बर्थडे हेतै और केक कटे के लेल आबि गेल छै झूना लाल जी, चूना लाल जी, फोफी जी, राखी जी और इम्हर जे छै से बलराम जी से छथिन और इम्हर बलराम जी से छथिन और मतलब जे बर्थडे बॉय है हिनकर पिताश्री हैया छथुन। अपने के के भेलै? हमर जे छै से हमर छोटका बौआ भेलै। पहिले एगो भेलै बड़का। बड़का पापा भेलियै। हाँ, हम बड़का पापा भेलियै। सुझा करियौ छुपा ने। कऽ। दर्शक बंधु भरसका जाइ छथिन। हाँ। बाजि सकै छियै ई ने। दुइटा से तीनटा केना भऽ गेलै? तऽ ई हमर छोटका बौआ भेलै, यानी कि बौआ अपने बर्थडे बॉय अपने कहते। बौआ, अहाँके की नाम भेलै? आशीष कुमार। आशीष कुमार टॉप नंबर से एहि बेर पास केलक हन। बौआ बहुत खूब पढ़ैया बढ़िया सब और अहाँ सब आदमी चिरंजीवी होय के जे छै से आशीर्वाद दियौ कि बौआ के हर साल बर्थडे कटे। ई केना छै बर्थडे? हैं, नौमा बर्थडे छै, 9 साल के भऽ गेलै बौआ। आशीर्वाद दियौ कि बस सालो साल एनाहिते होइत रहे। और बर्थडे बॉय आइ एते अथी छै कि देख लियौ पूरा ढोरबा कॉमेडी टीम के, चुनालाल कॉमेडी के टीम के जे छै सबके बजेलकै हन ई बॉय। 9 साल के बच्चा के देख लियौ आ ई 38 साल के मर्दवा के देख लियौ। ई तऽ बेचारा 18 में प्रवेश केलक हन, मैट्रिक पास कऽ के इंटर में बेचारा के नामे लिख ले हन अखन। तऽ आब ई कहि दियौ आशीष जी, कनि दुनू आदमी के कन्हा पर में हाथ रखि के एगो फोटो खिंचा लियौ। देख लियौ सीधा इहो झुकि गेलै यौ। झुकऽ पड़ै छै। झुनालाल जी, अहाँ कनि हिनका लेल एगो गीत गाबि दियौ, कनि गीत गाबि दियौ अहाँ, पूरा एकदम सुरीला आवाज में देबै, अपन होंठ से गाउ, अहाँ गाउ तऽ। हैप्पी बर्थडे टू जी। अरे happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. चाकू लाओ ना रे। आहा हा हा आहा। चाकू लाओ ना रे, केक काटो ना रे, चाकू लाओ ना रे, केक काटो ना रे, आया है खुशी का दिन, कमर हिलाओ ना रे, आया है खुशी का दिन, कमर हिलाओ ना रे, चाकू लाओ ना रे, केक काटो ना रे, चाकू लाओ ना रे, केक काटो ना रे, आया है खुशी का दिन, कमर हिलाओ ना रे, आया है खुशी का दिन, कमर हिलाओ ना रे। झुनालाल के तरफ से 100 रुपया के पुरस्कार। ए तुम जियो हजारों साल, यही है मेरा कामना, यही है मेरा कामना, ए तुम जियो हजारों साल, यही है मेरा कामना, यही है मेरा कामना। मोदी जी, अहाँ बौआ के लेल किछु कहि दियौ, कनि आशीर्वाद दऽ दियौ बौआ के आगे भऽ कऽ। अरे आशीर्वाद, आशीर्वाद। आशीष जी के आशीर्वाद दऽ दियौ। राखी जी, कनि अहूँ आशीर्वाद दियौ। एलै सुहा के लगन महगे। जा जा जा। हम चाहै छी कि यहाँ बर्थडे में जे छै से बियाह फिक्स भऽ जाए। जिया सुनला ना बाबा दामा के भाग जागल हो, ललना लाल होई है, फुलवा के जियो के, फुलवा में आस जागल हो, ललना लाल होई है, फुलवा के जियो के, फुलवा में आस जागल हो। आह, देखलियै फोफियो जी गाबि देलखिन, आब खाली राखी जी के बारी आयल। आदमी एगो करू, कनि आगू आउ, आगू मे आउ। रानी जी केना टोपी बजा के पूरा कीर्तन में बैठला। बिसरि गेलै मैम बुझाइए। हमरा याद छै लेकिन ओते लम्बा कर लगे। राखी जी। अखिया तऽ हवे जैसे माँ बाबूजी के, अखिया तऽ हवे जैसे बाबूजी के, मुहा बाबा माई के हो। Happy birthday to you, happy birthday. आइ, कटवा देलियै पहिले पहिले हम नहीं कटलियै। इंग्लैंड में लोग एना चिल्ला चिल्ला गबैत रहै। केना इंग्लैंड में केना गबै छै। अच्छा दर्शक बंधु देख लियौ, ढोरबा जी जे एलखिन हन तऽ कनि हंसी के माहौल बनै छै, तऽ इंग्लिश में आशीष जी के बारे में कनि अंग्रेजी में अहाँ कहि दियौ कनि बच्चा के बारे में दू लाइन। देखियौ गौतम, एकरा बुझा दियौ, बुझा दियौ। बुझा रहल यऽ कि बुझा रहल यऽ कि छठि घाट पर छलहुँ, वएह तरह फटक्का फूटै छलै। आशीष बौआ लगबो के आयल नहि लगलै? अच्छा ए ढोरबा, कनि पाँच लाइन कहि दियौ, कहि दियौ कनि अंग्रेजी में कहि दियौ हुनका बारे में। अरे कनि अंग्रेजी में पाँच लाइन कहि दियौ। बर्थडे छलै, बर्थडे पर कहि दियौ। बर्थडे पर कहि दियौ कनि। आबियौ आबियौ, कनि कहि दियौ तब पाँच लाइन। हम बाटे। हाँ, अंग्रेजी में आशीर्वाद दियौ, अंग्रेजी में। हाँ कनि पाँच लाइन आशीर्वाद दऽ दियौ। Okay, good morning, sweetheart. Okay, good night. I is ready for my short so I say okay, India. Yeah, this Kumar, I see that for his and birthday. Happy birthday to you, my darling sweetheart. Okay, good night. My say like one time is one percent. Zero darling, सात सात जीरो पचास हजार। रोशनी and God bless you. God, God, God bless you. अंग्रेजी में स्पेशल आशीर्वाद भेलै। इसको बर्थडे है आज। अच्छा। इतना खुशी से बर्थडे मिलजुल के कर रहे हैं। हाँ। पूरा टीम के तरफ से। हाँ। आशीर्वादी के तरफ में हम सब आए हैं। हाँ। अहाँ तरफ से 10 रुपया के पुरस्कार है। हमारा तरफ से 101 रुपया। वाह, ताली। हम सब आशीर्वाद दै छियै बौआ के, एनाहिते हजारों साल जिए, जियैत रहै और आगे दनदनाइत रहै, फूलाइत खिलखिलाइत रहै। राखी जी अहाँ की कहते हैं? कनि राखी जी अहाँ बौआ के आशीर्वाद दऽ दियौ। देख लिअ दर्शक बंधु, भोज के सिलसिला शुरू भऽ गेल हन। ढोरबा जी, फोफी जी, राखी जी और साथ में चूनालाल, झूनालाल, राघव, मनसुखा सब गोटे बैस चुकला हन भोज के पात पर। कि गांव घर में कम एहन दृश्य देखऽ के मिलैया भोज के। की फोफी जी, आइ अहाँके गाम के याद अबैया पूरा की? जे है अहाँके जे है मिथिला स्टाइल में खाना। दादा के साथे भोज खेला जो छलै से याद अबैया। ओ दादा के याद अबैया। आइ आशीष कुमार के बर्थडे के उपलक्ष्य में आइ जे छै से सादा सादी आइ भोजन भऽ रहल छै, कियाकि अखन नवरात्रा चलि रहल छै, दुर्गा पूजा, नवरात्रा, चैती दुर्गा पूजा, तऽ एहिमे मीट माछ या कोनो भी तरह के नॉनवेज खाना नहि हेतै, कि भेज खाना हेतै। ताहि दुआरे देख लिअ पात पर आबि चुकल छै चावल, दालि और तरकारी। की बस बस। झूनालाल जी, की महसूस कऽ रहल छियै भोज के पात पर बैस कऽ? नहीं, महसूस तऽ बढ़िया करै छी, सादा खाना सादा मिल खाना रहल तऽ छै। सुपर यऽ। ओहिसँ बढ़ि के नहि होइ छै। कहै छै सादा खाना उच्च विचार। हाँ। की आबि रहल यऽ अहाँके आलोक कुमार, आशीष, नहि नहि, आलोक कुमार, आदित्य कुमार परसि रहल छै। आ पीछे में और आशीष रंजन जी के तऽ बर्थडे छै आइ। चलू आबि रहल छै राखी जी, पात पर पड़ल ने। गाम घर में एनाहिते भोज ने लोक खाइ छै। की हमरो पात पर पड़ि गेल सब। हमसब ओने खाय लए जाइ छलियै, जब रहै छलियै कुमार ना, तऽ ओने खाय लए जाइ छलियै। कुमारि में खाइ छलियै? हँ, आ बियाह भेलाके बाद तब नहि खाइ छियै। तब बंधन में बन्हा गेलियै न, तब पारस अबैत हैत सासुर में न। ओ चलू ढोरबा जी, की आइ बुझा रहल यऽ जे गामे में बैस कऽ खा रहल छी? गामे में बैस कऽ खा रहल छी। एकटा कहावत जे है बुजुर्ग बुजुर्ग लोक सब कहै छलखुन जे काम करी सादा जेना निमहि गेल बाप दादा। अच्छा। तहिना जे है अखन जे है मिथिलांचल में सिलसिला एहन चलि रहल छै जे लोक जे है बोरा बिछा कऽ, भोज पत्तर बिछा कऽ, ऐसा आसन लगा कऽ लोक जे है भोजन ग्रहण कऽ रहल छथिन। दालि भात तरकारी सबटा सरकारी। नहि, ई छै न, सबटा सरकारी नहि, प्राइवेट सेवा चलि रहल यऽ, एकरा सरकारी से नहि योजना जोड़ू, बुझलियै? ई प्राइवेट योजना है। राघव जी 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 की की एहसास भऽ रहल छै पात पर बैस कऽ खाय देखियौ मे जे सादा खाना छै हाँ। की ओकर जवाबे नहि छै की ओ गाँव के भोज याद आबि आइ सब ओके मनसुखा बुझाइया बड़ी छँटि रहल छै ओहि कात मे हम पनीर ढूंढने वाली ओ हाँ छै अंदर में देखियौ चलू एकदम खाउ आलू परोड़ के सब्जी में पनीर के कोनो अथी नहीं। आगे बढ़ आगे बढ़ कदीमा कदीमा तो चाहिए चलो चलो आशीष कुमार आबि गेल हन सलाद लऽ कऽ देखियौ आशीष बाबू तेहन छथिन कि अखन प्याज वर्जित केने छथिन नवरात्रामे कहलखिन हन जे अखन नवरात्रामे प्याज बंद छै नहि यौ आशीष कनि उठियौ उठियौ तऽ कनि सलादमे की अखन चला रहल छियै खीरा प्याज नहि दऽ रहल छियै किया नवरात्रा चलै छै देखियौ बच्चा कहि रहलै हन कि नवरात्रा चलि रहल छै ताहि दुआरे अखन प्याज तियाज सब बंद छै देखियौ कते नीक विचार छै हेबाक चाही नवरात्रि अब आगे आगे चावल आगे चला चलू मटर पनीर आबि गेलै कदीमा छै कदीमा छै नहि एक बेर की भेलै जे एक बेर भेलै जे एनाहिते दू तीन रंग के तरकारी एलै ताहिमे जै बेर हमसब खोजिए तऽ बैगने के डाँट मिले कहलिए घरवाली के पनीर कहाँ गेलै तऽ कहलकै सरकार अहाँके नहि पड़ल हैत बाँकीके तऽ पड़ि गेलै तऽ सएह बात छै चलियौ सब आदमी बढ़िआँ से भोजन करू उठैयै चुनालाल जी जी दुनू सारू एके जगह बैसल छियै साहू के कना छोड़ दिए कभी की उठाओ सब जाइ छी कतौ एके जगह जाइ छी साल दुनू सारू एके जगह जाइ छै हँ हाँ ओ हमहूँ देख लियौ पात पकड़ि लेलहुँ हन अपन सबके खुएलाके बाद हम शुरू भेलहुँ हन आओर नवरात्राके समय चलि रहल यऽ ताहि दुआरे सादा सादी खाना छै अखन कोनो लहसुन प्याज नहि छै की आओर एकदम सादा खाना उच्च विचार एक साथ बैस कऽ सब आदमी के खाय के किछु और हँ अकेला के कोई स्वादे नहीं छै। कोई स्वादे नहि छै आ सामंजस्य बाकी बैठ के खाय के ओहिमे